विवाह पंचमी जनकपुर धाम में श्री राम जानकी के दिव्य विवाह मार्ग महीना के शुक्ल पंचमी एहि तिथि पर जनकपुर धाम बनि जाइ छै साक्षात अयोध्या मिथिला के साक्षी। राम जानकी के दिव्य विवाह संपूर्ण जनकपुर धाम एक विवाह मंडप बनि जाइ छै। भव्य झांकी, परंपरागत बरियाती स्वागत में हजारों जनकपुरवासी, देश विदेशक अतिथि। ई केवल एक महोत्सव नहि, ई अछि हजारों वर्ष पुरान परंपरा के जीवंत प्रस्तुति। जनकपुर धाम उप महानगरपालिका सहितक निकाय सँ आकर्षक सजावट, अतिथि सत्कार आ व्यवस्थापन जनकपुर धाम के विवाह पंचमी में स्वर्ग सन बनबैत अछि। ई विवाह केवल धार्मिक अनुष्ठान नहि, ई मिथिला के गौरव गाथा अछि।